एहिठिनका लोकके एको रत्ती लाज विचार छै कि नहि छै। सभटा झाँटी हमर ओतऽसँ के उठा कऽ लए कऽ गेलै नहि गेलै से था पता नहि छै। ओतऽ पूरा जते झाँटी हम चौकना रहियै, 4 बोझ झाँटी रहै ओहि कतार रहै, से के लए गेलै नहि लए गेलै। एहिठिना लोक लाज शरम उठा कऽ पी लेने छै। अपना कटा काटि कऽ लाबतै से नहि होइ छै। आ लोकके चोरेना फुरै छै, टाकबे फुरै छै, कतऽ की छै नहि छै से कोइ कहै छै एहिठिना एते दूरमे हम लेलियै। आ गाय जब पढ़बै ने तब कहता हम लेलियै तऽ हम लेलियै। अखनी कथी नहि कहै छै भेलै? जे किछो लेलियै यऽ। आँय? झाँटी वएह भीड़ से झाँटी करके राखलियै से क्या लेलकै? अहाँ घर महर में घोसरल छियै आँय? एहिठिना के लोक के कोनो बात देखल नहि केना की छै से कोनो नहि बुझै बात के छियै। कहै छियै नहि। आ यहाँ एक रति जोर से बजै छै, लोक की कहै छै? राम खेलना के बढ़िया बड़ी बदमाश छै। हँ, बड़ी नटीन नहि गुना भए नहि गेल। छै, बड़ नटीन छै लोग। अभी नहि कोइ आबै छै, काटि दै छै। काटि दै किया नहि जाइ छै कोइ? हम एते दूर से बच्चा लए गेली, काटि के लाबले, ऐसे के लाबि लाबि देबै कोन। के लाभ लके देखलिए ककरो? नहि देखलिए। तऽ गारि पढ़ू ने, खूब गारि पढ़ू ने, जकरा लगतै तकरा हम देखा दी। फलना के बाबू गारि पर से बड़ा नटीन भए गारि गेल, नहि बड़ा पढ़तै। झगड़ाउ भए गेल। आरती देखे तऽ लोग एहिठिना तेहन खराब लोग सब छै, अनकर धन संपत्ति देखे ला नहि चाहै छै। छै ई सब एको रत्ती। माल जाल नहि पोसने छै, गोबर करसी नहि छै। हमरा कहलिए जाउ 2-4 दिना घासे पतारे झांगिए झुंगिए काटि कऽ ला, दिमाग खराब कए कऽ राखि देलक। बाड़ी वाला मे पाबनि तिहार आबै छै तऽ साहब एक रत्ती गोबर मांगै छै, कोइ नहि दै छै। आ हमर धरना उठा उठा कऽ लए जाइ छै। अखनी एको गोबर टा देतै। निर्लज्जी से लाज नहि छै। गोबर देतै लाज उठा कऽ पी लेने छै साइड। अपना के लोग गोबर करसी देतै? अपना तऽ लोग के जुमेल कर छै, गोबर देना फुरै छै। जाके देखबो करियो ने केल। अखनी भोरे भोर लोग अखनी सुतले छै। है कोई कोई सब उठले। भोरे भोर हम कर जब टोल पर गाड़ पड़ल के नीक लगता है करती कोई कोई कहता नी एकोटा आ से नहि ककरो यऽ। लाज छै ओकर विचार छै ककरो? से नहि कहै छी, एकोटा यऽ कि सब खत्म भए गेलै? एके बोझ छै, 4 बोझ लाबै, 3 बोझ पार छै। तऽ ओहो लए कऽ लाबितियै तऽ भनसा भात करबै कि नहि? आ 3 बोझ छोड़ देबै लोक लोक तऽ हम गाड़ पड़त पर कोनो अथी नहि छोड़बै। आ पता पर बीत बीत छिलबै आ छोड़बै नहि। जाइ छै देखै चकरी। अते मेहनत से काटि कऽ लाबलियै। उघाइयो बेर अहाँ के तब एते जोर से बाजी हम उठि कऽ ओतऽ से ओते दूर से लाबलियै। एते जोर से बजलियै, ठोंठ कुचकुचा लगल। बे नहा कऽ छियै ने ई बात। घर में घोस रहल रहन, घर में किया ये घोस रहल रहै छै और सब? नहि तऽ हम बाड़ी में जाके भिनसरे बैठल रहबै। जन्मो काठी देखबै, भनसो भात देखबै, दुआरे बथना देखबै, कतऽ कतऽ हम असगरे करबै? कहलियै महाराज जे के पैसा घरमे कौड़ी बैसल एतियै, छियै। गैसे भरा के लाबि देतियै। जरना गोइठा नहि छै, वएह बोलिए हम लए कहिया लै छी। गैस भरा के देलक? कहिया 1 साल भए गेल, 1 साल से कहै छै गैस भरा दिअ, भरा दिअ। आइ भरा देबो 5 किलो, काल्हि भरा देबो 10 किलो, भरा देबे ने करै छै। तोर तऽ मन कहिया सौंसे टोल बुलि बुलि के गारि पड़तियै, बुलि बुलि के गारि पड़तै ना के दर दिया सब पढ़ू केहन ने छै। गारि। ओहि कान लोकके ओहि घर कान वाला मत केना रहै छै? समय कते लागै छै तऽ लोकके घर वाला राम गारि नहि खेलना पढ़ै के छै। बोल, राम ओहिना खेलना रहै तऽ छै ककरो सब गुदानबे नहि बर्फिया करै छै। बाप रे, ठाढ़े चलै छै, गुदानबे नहि करै छै। जाइ छै ककरो से ककरो चीज मांगे ला। हाँ, लोग हमर धान ये लए के जाइ छै। लोग धरना लए के भरसा कर रखा छै पेट नहीं आ सका। हाँ। सुनै छी कोनो हल्ला उठले है? कोन हल्ला उठले? रम खेलना दुनू प्राणी नटुआ नटिनिया भए गेलै है। गाय पढ़ैत पढ़ैत ई कतऽसँ लाबली है? कतौ से लावली, तोरा कोनो काम छै? अपन काम से ने हमरा काम छै। मने सुनही तऽ की बजै छै रे? ए गाय रो पढ़ै छै, कहै पड़तै ने छौड़ा के, रौ हमर बुढ़िया ले आनलकै नहि गाय रो कथी पढ़ी। लए कहबह नहि लाबल छियै? तऽ ई ककर छै? ई अपना छेबे ने ककरो केलै। छियै। हम अपन काम करे ला आनलियै, धान उसने ला आनलियै। अखन भोरे पराते पर ई खटखट करे लागै छै कोना। नहि नहि, सुनै जा तऽ ई चोरी काम हे कहते आते 85 86 बरस तोरो भेलो, 90 95 हमरो। आइ तक हम एकटा खर नहि उठेलियै आ 2 हंडी तू धान नहि उसनलही आ एकदम से गार बात से छौड़ा आ मौगी घिना देलकै। कहै छै तऽ की हेतै? पढ़ऽ ने दह। चोर के गारि लगै छै हैं? देखी तऽ केहन डिठा रे मुँहे बजै छै, चोरी केने छी हमरा गारि। देखलकै नहि ने कोइ, कोइ नहि देखलक। अन्हारे रे उठा कऽ आनि लेलियै आ हर वाला अरे चलि गेलै। बाप रे बाप, ने कहियो जमानी में केलकै से बुढ़ारी में कर। हमरा कह ने तू गाछी कीन दै छौ जरना के आँय? बड़ी नीक रहै, खाली एक बोझ लए लेबै ने तऽ भए जेतै उसनल 2 हंडी। आ ओ हम देखै छियै ओ छौड़ा भीता में काटने छलै है, ओकरे जरना छी। ओ आब नहि पलकऽ लगऽ, छोड़ि दऽ। बजै छै तऽ हमरा दुआरि पर नहि ने एलै कहै लए। ओना अन अनगहिस ओ एतै एतै छौड़ा, हम नहि बुझै छियै। एतै जाबै, एतै तऽ हम डाहि लेबै। डाहि लै छै अनकरो चीज, आनि कऽ आना कऽ डाहि लेतै। भने खखड़ी ये पुआ रे लऽ कऽ करिता। आइ काल्हि हाथे बुआ नहि होइ छै से नहि बुझै छी। एक लै धान भए जेतै, कतऽ हौथरै लए जैतियै? लगेमे रे राखल 10टा बोझ राखल छै। छै तऽ पड़ोसियो अड़ोसियो के ले ना चोरा कऽ सब चीज। कथी लए उसनल हे? ले आन ने उसना, की करबै? कते हल्ला, अपने लोग ओते हल्ला करै छै। उ तऽ अपने ओना तू बजै कहबे छै। केने छी गलत तऽ की कहबो हम? गलत कोइ नहि देखलक। कोइ आइ तक कहने छै जे दसना एहन तरहके चोर? आ तू तऽ हमरा सबठे से नाक कटा कऽ छोड़ि देलही है। कोई ने देखने रहे। बाप कोई ने रे देखने। बाप। सब रे सुतल धोइन सब लेबे सब के कोच काच के डाहि ले न तऽ बस मौगी आ उ छौड़ा दुनू टा एकदम से फटिया पर है चलि ओहि जाइ छै। खातिर तऽ पाँच पाँच दै छियै, कम दै छियै। कम दै छियै या बेसी दै छियै करै छै। तू नहि बजियह। हम कथी लए बजबै? जाइ चखनी ई ककर बुढ़िया, ई ककर कतऽ से लाबने छी तू झाटी? हाँ? ई कतऽ से लाबने छी? ए, हम नहि काटने रहियै। तोरा अंगना से कोई काटैए ने गेल, तू करा के काट के लाव दे। बाते आ पर। तोर गाँव में 6 7 टा मौगी सब हमरो हैं? संग भेल, तोरा अंगना से केना कोई गए? नहि गेल हो तऽ तू कतऽ से लाबली उठा के? अते जे तू दे डाहल गेल या भोरे पराते तोरा एकुरती विचार छ मन ई साला हमर छी, साला काट वाला दादा, हम ओतऽ से काट के लाबने छियै आ तू कतऽ से कथी ले उठा के तू लाबली? ई तोहर छियै? हाँ, नीक चीज दुनिया में सब के छै कि तोरे टा छौ? हैं? ई तऽ तू काट के लाबने छी? हम काटने छियै। के देखलको तोरा काटे? के देखलक? लोक के कहि के जेबै हम काटे ले काम करे, राज काज करे ले लोक के कहि के। देखियौ उनटाले हमर केना के उनटाले देह डाहै सुतल ले छी, एलै, तऽ आइ एना दै उठबै छै। एलै, हमर देह डाहै कथी छै, आइ छियै? उठबै छै भोरे यहाँ पराते। छियै? इएह तऽ छियै, हम ई काट के लाबले। के कतऽ से लाबली के? जीता नहि छौ गोरती। ई केना कोइ छै ना काटने? चोरनी आ भोरे भोर जाइ छै, कोइ ना खेत पथार छै गे? चल आबै छै। लदी में काट लगे हमर बौ या कहै छियै हमे काटना रहियै। फिर हमरा हाँ? तऽ काटना छी झाटी। काटि के लाबने रहे, चोरी कए लै छियै, जोर से बजै छी। खसा लेबी तऽ नहि हेतौ, काटै के राम देह छोड़ै गेलौ, देह डाहै ले हमरा पराते पर रे। जवानी से बुढ़ारी भए गेलो, सुधार पानी चल नहीं छूटलो तोरा चोरी करे ला। कहिया देखलक हमरा ले? देखलक, देखलक। हमरा ढेरी में छियै कि नहि हमरा छियै? अपने 100 गोरक छै ई। कैसे लाज उमर ये ला पेट उमर ये पेट ला। अरे की भेल रब खलना? आब ओ जे कहबी एकरा सब दिना छुतहर जकाँ केना फुरैत रहै छौ। अरे ई तऽ हमरा नाक कटा देलक जवानी से बुढ़ारी तक सब। पहर रहै छियै 1 बजे उठा के लाबलको। तू मुँह बंद कर, तू हमर के देखलक हमरा आने? कहिया या लगे चल। हमर छै तक तक ई साबुन छै हमर। सब उठा के ले आके नहि देबै। लिअ सटा उठा। लाग छोड़ हमर। ले नहि देबै कथी पेट के सी लेबै? हँ हँ, सी लेबै पेट के। अरे बाप रे बाप, हमरो टा कहि देतै जे हम चोरे ना छियै तऽ हम तखन अगर नहि रहौ छुट्टी तऽ हमरा बहू के कहतियै, हे कनिया, एक बोझ काटि दे हमरो सती। हाँ? उ भेलौ ढिठार के काम। चोरी क्या के लाते, चोरी क्या के लाते? ए, छोड़ दही, एखन मुँह है मुँह थप्पड़ दिया लग गया। हैं? अरे कर सामान बुढ़िया छै ने, का लोग चोरा ना फुरे छै, ई ए, चोरा। देरी तऽ ई तऽ हमरा ए, नतिया काका, है ने क्या? तऽ हाँ तऽ बुझै छी, हमे माल जाल नहि पोसने छियै गो। हाँ। हाँ? एकटा गोबर मांगै छी तऽ देबे ने करै छै। भगवान पूजा में गोबर मांगे रहियै तऽ से नहि दै के नाम लेतू आ से केना के ई लाबलकै खर उठा के से अरे बा, कहतौ। हमरे से गलती भेलौ, की करबै, ई कतौ बाजार मुँह नहि रह देने छै। कथी भेलो राम खेलन? आब आब ओ जे बूढ़ भेलै, आब ओ ई एहना करतै चोरी नुकी कते दिना है सब बाड़ी मन टाट उजार के ई डाहि लेलकै ये खान पथर सब सब दिना एहना करै छै। पहिने करै छलै नहि काकी कहत। एक दिना देखलियो तऽ हाँ केलियो, नहि देखलियो तऽ नहि केलियो। आइ दिन से नहि जेतै। नहि जेतै, नहि नहि रहलै दै बला। गाबै घिरा गेलै राम खबर, आब नहि जेतौ, नहि करतौ। आइ दिन से एहन सुधार पानी रहतौ तब हम देखा दै छियौ। रहल कनिया, रहल। आबो कहत पहिने तऽ ओकर थारी चोरा के ओना ओकर लोटा चोरा के बेटी ल। ए, जमानी से बुढ़ारी तक ई कहै छियौ। आबो जे हमरा छै से समझे मुँह केना टुकुर टुकुर तकत आबो जे- मन तऽ एखन हुरट के मारह नहि ने दाँत। मार से बुझतौ, ए मार से बुझतौ। गलती भए तऽ गेलै। मनुष्य बच्चा छै, मनुष्य नहि बुझतै। एक बेर लऽ के कहलक ने तऽ कह ठेस ले लगै ले छै तऽ बुद्धि बढ़ै छै। तोरो के छै ने से आबे के कते हला एगो एक दिन का काम रहत। धुइन लगल रहै, नहि सुधल है तऽ ओकरो जरना तऽ ओही ठिना रहै छै। 100 रे बोझ काटि के राखने रहे ओहि नहि- शीतलहरी नहि में। सुधल है तऽ ओहिमे उठा 3टा लेबै। 4टा चोरा लेलकै लो। ले छोड़ दे। आबे दिन से काकी एहन काम नहि करू। चलू छोड़ दियौ, आइ दिन से हमरा बाड़ी झाड़ी नहि आबिया। एक मुट्ठी खर खातिर। काका समझा दे काकी, आब कथी लए लोक तऽ लोक के छुबै छियै कथी लए अहाँ से ने एकेटा बात बोझ छै। लेलियै चोरा की के। जे ने ठसे मुँह बचै छै, एते हुराठ देबो एखन तोरा, एखनी हमरा नकिया है। ले ले, छोड़ दे, छोड़ दे, आइ दिन से छोड़ की दे। छोड़ देबै? छोड़ि दे दह या मने दे मतलब के कोनो ठिना नाम प्रतिष्ठा हमर नहि रह देलकै। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियो ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै, दर्शक लोकनि सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकी। आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।